गर्मीसँ मूर्छित भऽ कऽ आदमी सब मरि रहल अइ। अखन जेना अपने सबके मालूम अछि, जनकपुर धाम लगाइत नेपालके अनेको जगह पर गर्मीके प्रभाव प्रत्येक सालसँ एहि साल बहुत ज़्यादा देखल जा रहल छै। विद्यालय सबमे सेहो गर्मीके कारण बढ़ैत गर्मीके देख कऽ विद्यार्थी सबके समस्याके देख कऽ गर्मीके वजहसँ एक हफ्ताके विदा देल गेल छै। तऽ एतऽ जे जनकपुरमे सेहो अनेक जगह पर देखऽके कोशिश हमसब करि रहल छी जे गर्मीसँ कते आदमीके कोन तरहे प्रभावित छै। आन सालके तुलनामे तऽ एहिबेर गर्मी बहुत ज्यादा लागि रहल है। गर्मीसँ बचल है खास कऽ कऽ सर कथी कथी? खास कऽ कऽ अहाँके मतलब देखियौ, गाछ वृक्ष सबके वृक्षारोपण करऽ पड़तै, नहि पानि पड़ाबैवला मतलब कोन तरीकासँ पानि पड़तै ओहि चीजके मतलब सरकारके व्यवस्था करऽ पड़तै। सबसँ प्रथम तऽ आदमीके शरीरमे 75% मतलब वाटरके मामला मतलब रहऽके चाही है ने। आ ओ जब मतलब नहि रहतै तऽ आदमी तऽ बीमार पड़ि जेतै ने। तेना जनकपुर एकटा अपना सबके मिथिलाके राजधानी छै, ओहि हिसाबसँ नहि छै। तेना अहू लए जानकीमे अथी गंगा सागर पोखरि पर छी बैठल, जेहो एगो छलै ओहो देखै छी 2 दिनासँ बन्दे छै। पानिके लागि हमसब देखियौ एतऽ बोतल नहि आनै छी कीन कऽ, मिनरल वाटर कीन कऽ रखै छी, ओहो गरम भऽ जाइ छै। एकटा जेहो रहै छलै ओहो नहि भऽ रहल छलै। बस बस मानिके चलू ये कल नहि छै, कल पानि छलै नहि छलैए, तकर बाद गाछी वृक्ष तऽ छिते छै, ई बात तऽ नहि छै, इसुन तऽ हेबे करै। जते माने साधन छै सब पूरा शक्ति ठीके छै। पानि जे माने यात्री सब छलियै भरल छलैए, पानि नहि छलैए, वहाँ मन्दिरके पीछेसँ पानि लेलकैए। साफ गाछ वृक्ष तऽ हेबे नहि करै, पूरा मतलब हरियालिए खतम कऽ देने है। तकलीफ भऽ रहल है एहि बेर तऽ एतेक गर्मी एहि साल हमसब नहि देखले छलियै ततेक गर्मी पड़ि रहल है। आ यहाँ तऽ कोनो व्यवस्थे नहि है। पानी तऽ पिए वाला सुविधा तऽ नहीं है एहन भका हेबे करे है, लेकिन करबै कथी, काम तऽ करे पड़तै। गर्मी तऽ बहुत है, ई बुझू तऽ 8-10 दिनसँ एतेक कमजोरी भऽ गेलै गर्मीमे से बात छोड़ू। कथी करबै उपाय, हमसब गरीब आदमी सब कहू ने, हमरा सबके तऽ भाड़ा मारली आरामसँ खाली आधा घंटा घंटा कहि। बहुत सालसँ ई बोर्डिंग छलै, एहिमे पानि अबै छलै, लेकिन ई अखन बोर्डिंग पानिए सूखि गेल छै, एहिमे पानि एनाइ बन्द भऽ गेल छै। नहि तऽ एतऽ अपनेके भरि दिनमे हजारोसँ बेसी आदमी, कते आदमी पानि भरऽके लेल, ताहिके बादमे जनकपुरके आसपासके आदमी वा एहि एरियाके आसपासके आदमी सब घरमे सेहो पानि भरिकऽ लऽ जाइ छलखिन, तहिना दोकान सबमे सेहो लऽ जाइ छलै। आ यात्री सब सेहो एहिठमन छाहरि छलै आ एतऽ पानिके व्यवस्था छलै तऽ पानि पीबै छलै। तऽ ई जे छै से ई गर्मीके वजहसँ एहि पाइपमे सँ सेहो पानि एनाइ बन्द भऽ गेल छै। अपने सब देख सकै छी से गंगा सागर पोखरिमे आदमी सब कोन तरहे स्नान करि रहल छथिन गर्मीके वजहसँ। ताहिके बादमे एतऽ पिप्परके पेड़के छाँव जे छै, पिप्पर आ बड़के पेड़के छाँवमे आदमी सब सेहो अपने के अपना आपके आ अपन धियापुताके बच्चाके गर्मीसँ बचाबऽके लेल एगो पेड़ सेहो बहुत अपनेके महत्वपूर्ण भूमिका जे छै से खेल रहल छै। एहिठमन पेड़के छाँवमे आदमी सबके एगो राहत भेटै छै। जगह जगहपर पाइप पहिले ज्यादा जतऽ ततऽ रहै छलै से व्यवस्था एखन ओहि किसिमसँ नहि छै, पाइपके संख्या कम भऽ गेलै। पानि पीबऽके सुविधा अपनेके सेहो जते रहऽ चाही पर्याप्त सुविधा गर्मीके हिसाबसँ से नहि छै। गर्मी भऽ गेलै, आँखि सब दुखाइत रहल। आँखि चश्मा, आँखिके सेफ्टीके लेल। हँ। आ पानि पिनाइ के पानि के कते पीसी के महत्व छै? पानि पीसी बड़ महग है। मे रहलै कि गाछ वृक्ष रहलै, जगह जगह पर रहलै तऽ लोक सब आराम से रहि रहलै। अते बेरा देखू जानकियो मंदिर के आगू में की है कि न छाउनी है न कुछ है, लोग सब ओहिने रहै छै एकदम। बस स्टैंड में जे है से एकटा छाउनियो भी नहीं, देखू तऽ सब पब्लिक सब केना सब तऽ रौदा से सब मरि रहलै। पेड़ पौधा हो लगा देती जगह जगह पर तऽ मतलब एकटा ठाम देखी अयली है जानकी मंदिर लसिया ठंडा लागी मतलब कहीं न हो रहा। बहुत गर्मी छै, गर्मी के लागी तऽ ठंडा चाही, वर्षा उर्षा नहि होइ छै तऽ गर्मी के लागी तऽ दिक्कत छै। हमरा सबके हैंड पाइप नहि छै, पानिके दिक्कत छै, पानिके लागि कते दूर जाइ पड़ी तऽ मिली कल। रहल है, पानि नहि पड़ रहल है, बहुत समस्या है कि गाड़ी घोड़ा ये चलित रहै छै। गर्मीके चलते आदमी परेशान है, अपना ठंडामे ठंडामे रुकल छै। एखन जे देख सकै छी अपने रमानंद चौक पर कते आदमी जे छै से यात्री सब जे कतहु आबऽ जाय लए बटोही सब छथिन, ओ सब अपनेके प्रतीक्षा करि रहल छथिन साइड साइडमे जाकऽ। गर्मीसँ चारू भर एते मतलब गर्मीके प्रभाव एते 42-43 डिग्री गर्मी चलि रहल छै, ताहि लऽ कऽ आदमी सब जे छै से छाहरि जगह ताकि कऽ, तकर बादमे पानि बेसी जतऽ ततऽ पानि पीबऽवला बोतल हाथमे लऽ कऽ, तब माथपर किछु धऽ कऽ, एहि किसिमसँ अपनेके दृश्य सब देखल जा रहल। दर्शकवृन्द, तऽ देखलियै जनकपुर धाममे गर्मीके वजहसँ गर्मी जे बढ़ैत अखन 42-43 डिग्री ओहूसँ ज्यादा, जेना गल्फ कंट्री सबमे होइ छै, कतार सऊदी सबमे जे किसिमसँ गर्मी होइ छै तेहन गर्मी इम्हर सेहो होबऽ जा रहल छै। वृक्ष सब जे छै, गाछी वृक्षके जते रोपऽ चाही ताहि किसिमसँ नहि रोपा रहल छै आ कटा रहल छै। लेकिन से समस्यासँ सेहो आदमी जतऽ ततऽ गर्मीके वजहसँ छाँवमे जाकऽ एगो बैसऽके असुविधा भऽ रहल छै। जगह जगह पर पहिले जे पाइप सब छलियै, पानि पीबऽके व्यवस्था छलै, ताहिके संख्या सेहो कम भऽ गेल छै। जे बोर्डिंग बहुत सालसँ चलै छलै से बोर्डिंगमे सेहो पानि अखन एनाइ बन्द भऽ गेल। एहि सब चीजपर ध्यान देनाइ एकदम जरूरी छै। एतबी कहैत कैमरा पर्सन विकास कपूरके संग हम राजेश झराज, अपन टीवी, जनकपुर धाम।